करी है किसानी सैया दूर से निहारब हम आ धूल माटी देहिया के आचरा से झरब। कनिया। हाँ, की भेलन? ये कनिया। अरे कथी कहै छथिन? ये हमरा साथ उल्टा साथ चले ये। हमरा कथी कहै छथिन? आँय, कथी भेलन? देखे छियै उल्टा साथ। कनिया आब नहीं बचे। बुझाइया हमर बुढ़वा नहीं बचतै। हे भगवान, ई ड्रामा तऽ आइ 5 साल से हम देख रहल छियै कि बुढ़बा के उल्टा साँस चले, उल्टा साँस चले, अब नहीं बचतै, अब नहीं बचतै, लेकिन गुबुर गुबुर खाए आ घुस घुसा के बारी में हो गई। ओना नहीं बाजू। सम्हार के रखथुन न स्याय, तऽ हम कहाँ कुछो कहै छियन माँ, लेकिन अजीब हाल छन। भरि दिन बैठल नीक लागै छन? रोगी के साथ रोगियाह बनि जाइ छथिन। इहो हमरो रोगियाह बना दै छथिन। आ एकटा के पीछे दुनू गोटे लागल छियै। धन हमर स्याह जते कमा कमा के भेजे है बाहर परदेश से, सबटा ई बुढ़वा के लगे है दवाई दिरोय में। आय कथुन तऽ। जब तक साँस चलते तब तक तऽ इलाज कराबे पड़तै। की करिए, छोड़ दिए हम नहीं? अरे हमर खो के मतलब से नहीं छन। अरे घरवाली के हैं, इंश्योरेंस वाले हुए हम। ओ इंश्योरेंस। भूल जाते हैं क्या? अरे नहीं सर। कि याद नहीं रहता है? एहन नहीं बात छै, बुझो इंश्योरेंस वाला काई आबे के छलै हन। हम बैसू सर, बैसू सर। यो बड़ जल्दी जल्दी अहाँ चलि आबै छी। अरे महीना लगते समय देर लगता है, महीना तो तुरंत लग जाता है। यानी कि महीना लगा के अबै छियै? देखिए, हर महीना आपको जमा करना, आप भूल जाते हैं। 1560 रुपया लाइए। चल चल, चलिए, जल्दी निकालिए। बड़ जल्दी महीना लग जाए है। और झुनालाल जी ठीक है ना? ना, ठीक है सर। यो 2 दिन के बाद देबै, पैसा तो नहीं होता है? पैसा लाइए दे, फाइन लग जाएगा फिर। बाद में फिर कहिएगा जो पैसा कैसे ज्यादा ले रहे हैं। बुढ़िया बुढ़िया सब पैसा जाए बुढ़बा के दवाई में। कहाँ से पैसा दिए ना हम 1560 रुपया? हैं, कहाँ से दिए? कहली कि 500 रुपया हम रखले छियै चोरा छिपा के। लेबै तऽ लऽ लिअ। हाँ, 500 रुपया हमरा नून तेल ला है। लऽ लिअ। बुढ़बा के कथु न बिरजा बिरजा पैसा की केलकै, की केलकै? पैसा है। 75 रुपया ये। दऽ दियौ ने, की लाबो। करबै? लाबो तू। दऽ दियौ, अखन कनिया के काज है पैसा के। लाइए लाइए। और झुनालाल जी, तबीयत खराब है क्या? यौ सर, उल्टा साँस चले। पूरा कुहरे है, पूरा कुहरे है के जख पता नहीं कहिया की भेलै नहीं भेलै, तहिया से आइ ठीक तक। करे, दवाई कराइए, दवाई कराइए इनको, दवाई दवाई कराइए। करेब तऽ करेब तऽ मरि गेल छी से मरि गेल छी। दवाई करेब तऽ करेब तऽ कहूँ लोग के देह में पैसा लागल हन, लेकिन कहाँ सर, आपके घर वाले नहीं है क्या? पिछला महीना तो वही दिए थे पैसा। हाँ, पिछले महीने में चलि गेलखिन ना। पैसा अहाँके देलकै के 2-3 दिन बाद चलि गेलखिन बाहर। घर पर बैठला से की होतै? केना घर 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 चलतै? आँय, केना दिन दुनिया कटतै? लिअ सर, 1500 रुपया। 60 रुपया नहीं है। फिर वही बात, हर महीना कम देते हैं। 60 रुपया नहीं है। देखिए, आपके बगल में कल आएंगे, 60 रुपया दे दीजिएगा। अच्छा ठीक है, लेकिन एगो बात। हमरा ना ई इंश्योरेंस बंद करवावे का। ऐसा ना कुछ फायदा है ना कुछ, झूठो का महीना साइन महीना कर 1500 दीजिए, रुपया यहाँ दै साइन कर छियै। दीजिए, यहाँ साइन कर दीजिए। ए, बाबा। कथी ना साइन ए, करिए मोरल में ककरा? ना ना, साइन करिए आप। ठीक है यौ अभी। सर। ठीक है, यहाँ पे हमारे घर घर दीजिए कागज। यौ। कागज घर आइए। हमर बात सुनियो ना। हाँ हाँ, बोलिए। हम कहलहुँ कि झूठो के 1500-1500 रुपया अहाँ आबै छै, हम हर महीना लऽ कऽ चलि जाइ छी, आ ऐसा ना कुछ फायदा है ना कुछ होना ना कुछ जोना। फायदा नहीं है। हम एकरा बंद कराबऽ चाहै छी। तब इंश्योरेंस के बारे में आपको नॉलेज नहीं है क्या? कथी नॉलेज रहतै? देखिए, जीवन बीमा जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी। ठीक है? जीवन बीमा हर आदमी को इंश्योरेंस होना चाहिए। कुछ गाड़ी फायदा घोड़ा है नहीं है ने? फायदा कैसे नहीं है? अरे अभी पता है, अगर भाभी भविष्य में अगर कभी खुदा ना खास्ता अगर कुछ हो गया इनको तो 25 लाख रुपया मिलेगा आपको। शायद पता नहीं है। ये जो पैसा भर रहे हैं इसे 25 लाख? हाँ, 25 लाख। मतलब खुदा ने खास्ता ये कुछ 25 लाख का इंश्योरेंस है ना। कुछ हो गया मतलब अहाँ के कह के जैसे मतलब जैसे देखिए, जैसे कि कोई बीमारी से ही अगर ये डेथ हो जाता है इनका, जैसे जाते हैं बाजार हाट, कुछ एक्सीडेंटल होता है, बहुत सारा तरह है मरने का। कोई देखिए, अब कौन देखा है कब अब ऐसा हो ना, हम ये नहीं करें कि ऐसा हो, लेकिन खुदा ना खास्ता अगर कुछ हो जाए, मान लीजिए कि कल ही जाके अगर डेथ हो गया इनका, अब परसों ही आपको समझ ले 25 लाख मिल जाएगा। हाँ, लेकिन ऐसा हो नहीं, भगवान करे ऐसा हो नहीं। फिर अगले महीने आएंगे, पैसा तैयार रखिएगा। ठीक है? सर, बहुत बहुत काम के बात बता देलो। हमरा नहीं चला पता है के बारे में। 60 गो रुपया बाकी है, देखिए। अब एकदम दे देंगे पैसा ना तो। महीने महीने भरते रहिए। एकदम कंप्लीट रहेगा। कहियो नगा केलहुँ हन? नहीं, कहियो? नहीं तो इंश्योरेंस गड़बड़ा जाएगा। अच्छा ठीक छै सर। महीना में कभी भी गड़बड़ कीजिएगा, बिगड़ जाएगा फिर। अच्छा ठीक छै, अहाँ जाओ, अहाँ जाओ। ठीक। भैया, खुदा न खास्ता ऐसा हो ना होते तो नहीं, लेकिन पक्का हम कह देबै, कह देबै। हम आइ बड़ी काम के बात हमरा पता लगल हन। कोन एगो काम के काज बात? करत ना। कोन काज? हम तऽ कहै छी की हे हल्ला नहि करथिन बुढ़वा के मारि दौथ। हे कनिया, ई की बात बाजि रहल छी? आँय, रुकू रुकू रुकू। उठ पहिले, उठ। कथी के गुदुर गुदुर करै छी? आ बाबूजी, हिनकर दबाई अहाँ के नहि कुछो कहै छी। अरे हमर कह के मतलब, ई बुढ़वा जब मर जेते अगर आई तो कैले अपना सबके 25 लाख रुपया मिलता है। है, हमरा ऐसन काज नहीं करवा के छै। अरे हे भगवान, जिंदे ई बुढ़वा जिंदे है त कोन काज के है? कोनो काज के है ने, नीपो जोकर ने पोता जोकर। आ ये हमर सोहाग जिंदा है, ओकरे नाम के चूड़ी पहने छी, ओकरे नाम के सिंदूर करे छी, ओकरे नाम के टिकली साटे छी। सिंदूर करे छै, सिंगार करे छै, कोन फायदा, कोन फायदा? ई सुते छथिन हमरा ला, बुढ़वा सुते बथानी पर। हाँ, नाम के सिया छन। हाँ, अगर ही 25 लाख रुपया मिलते ना तो देखे छथिन घर डगमगायल छी, घर बना लेबै आ हिनका सिया सन के सिया करवा देबन। नहीं माय ने मान जाथुन ना, माय ने, हे माय ने मान जाथुन ना, मान जाथुन ना, 25 लाख अपन मिलते के हम अपने मार दिया। अरे ई ने मारथुन, कहाँ कहे हिनके हम मार देबै, खाली बस मुंह ने कतौ खोलथुन। कहाँ गेलू? आ कुछ नहीं। लैट्रिन करो। अच्छा चलू, लऽ चलै छी हम। ई कहाँ जेथिन? नहीं। हम लऽ कऽ जाइ छियन। ठीक। आइ हम जेबै। आ, चलथुन बाबूजी, चलथुन तऽ। नहीं कनिया, अहाँ साथे नहीं जायब। अरे बाबूजी, माय के मतलब कनी मन घूमे छै, कनी हमरे साथे चलथुन ना। चल तऽ आओ। अहाँ साथे केना जइए? अरे घर बात, आ हम साइड भऽ जेबन, चलथुन ई। चल जाओ, की करबै? चलो तऽ, उठत उठत। ठीक से जाओ, ठीक से। ओ आ, लौथ। लऽ जेबै ओरिया के। हाँ, ओरिया कऽ ई बुढ़बा के मारि के मकइये में दऽ देबै हम। खाली ई कनथिन नहि आ केकरो कहथिन नहि। अबै छियन। आ चलो बाबूजी, चलो। चलिए, जुलपुती देवी 1500, 1500 रुपया निकालिए। देखिए, आप लोग भी जो है सो जीवन बीमा करवाइए। देखिए, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी जीवन बीमा सबको कराना चाहिए। इंश्योरेंस जिसको कहते हैं, इंश्योरेंस बहुत जरूरी है, समझे? इंश्योरेंस अगर कराइए रहिएगा किसी भी तरह का, जैसे एक्सीडेंटल भी होता है इंश्योरेंस, बहुत सारा। ये फोन किसका आ गया? बड़ा फोन से हम भी परेशान हैं। हाँ, हेलो। हेलो सर, हम बजै छी जुनाल जी के पुतोह। जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै। क्या जुलुम हो गया? क्या है, बोलिए ना। सर, बड़े दुर्भाग्य के बात छै, पता है, हमर ससुर गेलखिन मोर मैदान, अचानक हुनका देह पर कलकतिया ठहर गिरलै कि कुत्ता कटलकै, की कटलकै, नहीं कटलकै, हमर ससुर के मौत भऽ गेलै, मर गेलखिन ये सर। अब ये जो हम आए हैं उसके यहाँ से। की कहिए सर। अरे, ये तो बहुत बड़ा हादसा हो गया जी। कैसे हो गया एकाएक? वएह तऽ कहै छी, हमरा सबके खुद नहीं पता कि अचानक केना भेलै लाश my के कोई गॉड। देखलकै। भगवान करे आत्मा को शांति दे उनका, ये तो बहुत बड़ा दुख की बात है। हाँ। तो ऐसा करिए, लाश है ना वहाँ पे पड़ा हुआ? हाँ सर, हम लाश के पास छियै, लाश के पास, हमरा सामने में हमर ससुर के लाश पड़ल है सर। कहले कि 25 लाख वाला बैग लऽ कऽ आउ ने यहाँ, जल्दी से आउ। देखिए, लाश को वहीं रहने दीजिए, हम आ रहे हैं, फोटो खींचेंगे, वेरिफिकेशन होगा, तो सर, आगे भेजेंगे अफसर के पास में। तो सर, 25 लाख रुपया वाला बैग लऽ लेबै ना? अरे, 25 लाख रुपया रोड पे पड़ा हुआ है कि लेके आएंगे? अभी वेरिफिकेशन होगा, सारा जांच पड़ताल होगा। वहीं रखिए लाश को, हम आ रहे हैं। अच्छा अच्छा अच्छा, रखै छी। बाबूजी। आहा। या हमर राजा, या राजा, या राजा, हमरा छोड़ के केना चल गेलियै या? आराम से कनथुन, आराम से कनथुन। ये कनिया, ये कनिया, या हम केना रहबै ये? ज्यादा नहीं कनथुन, बियाह करवा देबन हिनकर, बियाह करवा देबन हिनके जी का 5 फीट के मर्दवा जरे। या कनिया, ये केना हम साई के आगू में बैसल रहे चल, उ हमरा निघारे चला, हम ओकरा निघारे चलिए ये। माई कनथ न, नहीं कनथ न, नहीं। नहीं धीरज भरल जाया, नहीं धीरज भरल जाया। चुप चुप चुप, जहाँ न घर, जहाँ घर न सह घरी इंश्योरेंस वाला सर एते होथिन। गे माय गे। अगर पूछते त हे बोला ने कुछ एहन पाइ देथिन त भंडा फूट जेतै। या हमर राजा, या राजा, या राजा। कहाँ गए? क्या हो गया जी? एकाएक फोन किया, हमको आना पड़ा। सर, मीटिंग में से आना पड़ा है। मीटिंग में सर। क्या हुआ? की कहै छी, बड़ी दुख के बात छै, कहलो त फोन पर। अरे बाप रे, बड़ा ये समस्या एकाएक कैसे हो गया इस तरह का घटना? हम तो मिल के गए थे और इस तरह का बड़ा पता नहीं बाबूजी गेलखिन मोर मैदान देह पर कलकतिया के ठारि गिर गेलै के कुत्ता काटि लेलकै की भेलै अभी तो कोई आंधी तूफान भी नहीं आया तो कैसे फिर उनका जो है या सो साहेब जाय कहलकै कि जाइ छियै मैदान तरफ आ कहलकै हमरे जाय ला साथे आ हमर कनिया के साथे गेलै आपके साथे बोला, कन्या के साथे बोला। अरे ये बोलिए कि लाश कहाँ और किस तरह से डेथ हुआ ये बताइए। अरे हम लाश के कोई देखलकै, अब यहाँ हमरा सबके बजा के ल गेल, तब जाके बुझलियै कि बाबूजी एहि दुनिया में नहीं रहलखिन। क्या हमरा बोला सबके थोड़ा देखे देर से पहले पहले ही जरा देलकै गौआ कौन सब। जला दिया? गौआ सब। अरे ऐसे थोड़ी हो सकता है, लाश आपका है, आदमी आपका है और गौवा कैसे जला देगा? कियाकि हमरा घर वाला के आबै में टाइम लगतै ना। अरे पूना में झुनझुना बजबै छथिन तब हम हुनका टाइम लगते। देखिए कुछ प्रूफ तो करना होगा ना, जो बंदे का डेथ हुआ है कैसे डेथ सर्टिफिकेट बनेगा, कहाँ है लाश? अरे वेरिफिकेशन होगा तब ना जी, मोबाइल से उसका फोटो खींचना होगा। बहुत पता सर बड़ा वेरिफिकेशन करी अब केना होते फसबै की? की करबै अहाँ तऽ हमरो फंसा के मार देब। किनको घबराथिन नहीं, जे पूछे सही सही जवाब देथिन। सॉरी अब तो देखिए। लाश के जरा देल गई तो केकर फोटो हमरा से देखिए फोटो चाहिए? आप लोग जो सोच रहे हैं कि झोरा में पैसा लेके आए हैं और आपको बोरा में दे देंगे, ऐसे नहीं होता है। आप लोग समझ क्या रखे हैं जी कि झोरा में पैसा लेके आए हैं 25 लाख रुपए उछल कर चल जाएंगे? लाश कहाँ है? लाश बताइए जल्दी। अरे हुनकर अंतिम संस्कार भ गेलै त आब कहाँ से लाश के लाके दो? अरे एते दिन से इंश्योरेंस करवन छलै हुनकर, कहै छलै अहाँ जीवन के साथ में जीवन के बाद भी से पैसा दिए ताकि हुनकर क्रियाक्रम नीक से करू। अच्छा चलिए जो है सो ऐसा करे, दोनों आदमी फोटो खिंचाइए। पत्नी कौन है जी? नॉमिनी कौन है? हम छियै। हाथ में चूड़ी और मांग में सिंदूर है, सिंदूर है, इसी सिंदूर को मिटाए नहीं आप। नहीं देखलियै। सिंदूर और सिंदूर मिटाए। बताएंगे तो। बता देलियै। चलिए रुके फोटो खिंचाइए यहाँ पर, मैं दोनों यहाँ पर भेजते हैं, हम कंपनी को भेजना पड़ेगा ना जी। चलिए ऐसी रहिए, स्माइल का आ रहा है, बुआ का शादी में फोटो खिंचा रहे हैं, हाँ? नॉमिनी है और आप हंस रहे हैं। चलिए रेडी रेडी 1 2 3। चलिए हम अपने बैंक में सेंड करते हैं, अगर फोटो पास हो गया तो पेमेंट आपके अकाउंट में डलवा देते हैं। ताकि पेमेंट दऽ देबै ने तऽ नीक से हमर ससुर के देखिए। क्रियाक्रम होतै। देखिए पेमेंट हम तो वेरिफिकेशन करके अभी भेज रहे हैं, पेपर सारा डॉक्यूमेंट बना देते हैं बैठ के। अब आप लोग के भाग के ऊपर में है कि वो 25 लाख रुपया मिलेगा कि नहीं मिलेगा। हमरा ने मकई कोरा खाइ के बड़ा मोन करे छल, ओही से सोचलियै कोई है नहीं आ साँझ पड़ि गेल है, निकास बात करे के बहाने आबै लियै आ या के आ तू के मकई तोड़ि लै छी आ तब चलि जेबै। बताउ बताउ देखै छियै आ तब तू के मकई तोड़ि लेबै आ मकई के लिए जाकऽ पका कऽ आ एहिमे नेम्बू आ मिरचाइ करि देबै। एके माय हमर मोन तऽ चटपट करे है आ तब खेबै। देखै छियै देखै छियै गे माय गे माय, हे ई तऽ चोरा पटियाली के ससुर झुनालाल चाचा छथिन। झुनालाल चाचा, झुनालाल चाचा। हाँ, के के हाँ, गे माय गे माय, आ हियाँ पर काला सुतल छथिन। हिनकर तऽ मकई के खेती में जे रखवारी करथिन। की कहू कनिया, कथी भेल? जरा पीले बाहर आयल छल हमर पुत्र, कंठ दाबि के मारे के प्रयास में छलै। माने कि हिनकर पुतह हिनका लेकाल छलै झाड़ा फिरावे ला, हाँ, आ हिनका कंठ दबा के जात के मारे छलै। हाँ, की कहू दैया के दैया, केहन हिनकर कैला मारे छलै हिनकर पुतह? सुरेश हमरा नाम से करबेने छलै 25 लाख के। हाँ, माने कि एश्योरेंस करबै ले छथिन 25 लाख के। हाँ बुझलियै, बीमार पड़ल चाहे हाँ। कखन मारि के पाइ बजा ले। गे मैया गे मैया, कैसन है। चलो चलो तो घर जल्दी से 25 लाख रुपया दऽ देब, की काम छै ओकर? 25 लाख रुपया रखा हुआ है। अरे जो प्रोसेस है वो प्रोसेस है ना देंगे। की कहै छी सर, पैसा के बहुत करने काल को मौसम पर बैठार बसै तऽ भोज भात अरे हम तो बोले थे कल दिन में चलिएगा बैंक, तो नहीं अभी हमको ले चलिए, अभी ले चलिए। 25 लाख में पैसा लेना की? लाओ सर, लाओ, रखू, हे, हे, हे। रखू, एकरा अरे। लगा कतऽ जाइ छियै? अरे आप कौन है और गाड़ी क्यों रोक रही हैं आप? कौन है गाड़ी केना रोके है? एकरा गांव के छियै हम। अरे की इसके भेला गांव की? का है। हाँ, की भेलै? क्या बात है मैडम? एकरा लगा कतऽ जाइ छियै अहाँ? अरे इसके जो ससुर का जो डेथ हो गया ना, आपको नहीं पता है? आप तो इसी गांव के, आपको पता होगा ना। एकर ससुर मरि गेलै यार। अरे झूना लाल जी का देहांत हो गया ना, बेलज्जी नहीं तन बेशर्मी नहीं तन, छी उसी का ना जा रहा है 25 लाख रुपया यौ सर, एकर ससुर नहीं मरलै या, हाँ? ई झूठ बोलै छै। ये क्या एक बोलै नंबर है? के फ्रॉड है, लोभित है, ई त जिंदा आदमी के है ये? अरे पागल पागल भगल, हमर ससुर मर गेलै, हमरा अपने घर उजड़ गेल। मर गेला? हां। त कहाँ जरा देलिया? हां। नहीं, अरे हाँ। बाबा, ये क्या बोल रहा है? ये तो ऐसे में तो गड़बड़ हो गया। नहीं, ऐसे में पैसा फिर अटक गया आपका। अरे सर, होल्ड हो सही गया कहै पेमेंट। छी, हम ससुर हमर मर गेल कि ना? ए, ए, मैडम सुनिए। हाँ। क्या आप बोल रहे हैं? इनका ससुर नहीं मरा, आप क्या बात कर रही हैं? एकर ससुर जिंदा है सर यो। ओ तेरी में। जिंदा है तो कहाँ से? कहाँ है? कहाँ है? बोलाओ। बुलाइए, बुलाइए। झुनालाल चाचा। वो तेरी में, ये तो साला हमको बेवकूफ बना दिया है। है, ये जिंदा कहाँ से हुआ? भूत है। अरे आप जिंदा हैं? Hello, hello, good morning, good morning. गे माय, गे माय, है बुढ़वा के तो हम मार देलिए, ते बुढ़वा जिंदा केना है? है? हेलो। एकरा केना मिल रहा है? हेलो। हेलो। ये हाथ उंगली सब सही है ना? सब चीज सही है। हमरा जरा पीरे बहाने ल गए। कौन ले गई थी? हमको पुत्र कट दाम के मारता था। ओ my God, ये क्या बोल रहा है आप? नहीं सर, एहन कोनो बात नहीं, झूठ बजे बुढ़वा। इससे ये गया तो हम बेहोश हो गए तो चल गए छोड़ के। आ वो हम केना देखलिए यौ सर? आपका खुद ही पुतौ ले गई आपको और आपको मार दी। हो बुआ मर गया, कंठ दाब दाब दी। कंठ दाब दी? तो फिर आप बचे कैसे? हम बेहोश पड़ले रह गए। बेहोश पड़ले? कौन आपको बचाया? ये देखा तो उठाया। आप बचाए हैं? आयो सर, मकई के खेत में छले पड़ल, हम कहै छी दूगो मकई तोड़ के लाबी, ओढ़ा खाब। जाते जाते त हमरा गोर में ठेकल, गोर में ठेकल देखलिए त उठा के ले लिए। हम की जाने गेलिए। क्या सुन रहे हैं? पैसा के लोभी छे। क्या सुन रहे हैं? ये जिंदे है और जिंदे ससुर को मार दिए। आखिर किस कारण से मारे इनको? माँ कसाई हमको पुत्र कहाँ जाता था? ए, मतलब पैसा किस कारण से मारे इनको? ओ सर, ही ने कहले कि बुढ़वा मर जेते तो 25 लाख मिलता। अरे तो हम ये थोड़े कहे थे कि मकई खेत में ले जाके मार दीजिए कंठ जात के। इंश्योरेंस के बारे में नहीं नॉलेज है आपको? इंश्योरेंस में आकस्मिक कोई मौत होता है, किसी तरह का कोई ऐसा दुर्घटना हुआ, कुछ हुआ, बीमारी से मर गया, तब ना कि जाके कंठ दाब दीजिएगा और 25 लाख रुपया ले लीजिएगा। कंपनी बेवकूफ है कि आपको दे देगा? बहुत दिन से पैसा भरे छे, अब कहिया के मिलते? पैसा नहीं मिलते तो के कारण, लोग के कारण। अरे आप तो पूरे देहाती औरत है, पढ़े लिखे नहीं है क्या? इंश्योरेंस का मतलब नहीं समझते हैं? इंश्योरेंस का मतलब ये थोड़ी हुआ कि जिंदा आदमी को मार के इंश्योरेंस का पैसा ले लीजिए। इंश्योरेंस आदमी को मिलता है किसी तरह की दुर्घटना हुआ, किसी तरह का आपत्तिजनक मौत हुआ, किसी तरह का बड़ बीमारी है, उसमें अगर उसको मौत हो जाता है तो उसके परिवार वाले को एक धनराशि मिलता है, जिससे कि उसके मृत्यु के बाद उसको जो है से एक चलिए जो है उसके सहयोग एक मिला उसको। इसका मतलब थोड़ी है कि जिंदे आदमी को मार के आप पूरा धनराशि इंश्योरेंस का पैसा ले लीजिए। अरे कैसा देहाती औरत है, कैसा देहाती औरत है, बड़ा ही शर्मनाक स्थिति है। ये तो शुक्र कीजिए कि ये मैडम आई जो उसका जान बच गया, नहीं तो आप तो मार दिए थे। चंद पैसा के लोभ में इंसान को भूल जाइएगा, रिश्ता नाता भूल जाइएगा। है आपके पिता तुल आपके ससुर हुए हैं, इनको जाके आप मार दिए। ये तो एन मौके पर ये मैडम पहुंची तब ना बचा। गलती हो गए सर। गलती माफी मांगी है इनसे, गलती हो गई आपकी, छोटी सी गलती के कारण इनका जान जा सकता था। माफ कर देथन, आप नहीं करबे ना, हमरा नहीं चाहिए पैसा। पैसे के लोभ न चाहिए, मार दे, बीमार पड़ल चलू तब पहाड़। आप नहीं चाहिए और हमरा कितना पैसा। षड्यंत्र रची। अरे सबसे तो आपकी जो वो पत्नी है वो कितना षड्यंत्र रची है, जिंदे पति के सामने में जो है सिंदूर में डाली, और उसको को किसने सिखाया? आपके सास को किसने सिखाया? हमें चढ़ेली बढ़ले करी दोसर बियाह करा दे। अब ये समझिए कि वो बूढ़ी जो है सो कैसा ये हो गई, अपने ही सुहाग को उजाड़ दी पैसा के कारण। ई सब लोग खानदान है। पैसा मिलते तो घर द्वार आप ही बना लोगों को देख के समाज और खराब होगा। यही सब काम करते हैं, करते। पैसे के खातिर पति को मार देगा, ससुर को लोग मार देगा, जाके मांग मेटा लेगा जिंदे आदमी को मार के। देख ले लियो दर्शक बंधु, वहाँ सब अखनो भी लोग सबके देहात सब में एहि तरह के बुद्धि छै, लेकिन एना कखनो नहीं हेबाक चाही। गलत ज्ञान के कारण आदमी कखनो कखनो जे छै से बहुत बड़ा कांड कऽ बैठे छै, जेना एतऽ होइ छलै हन। अगर एहन मौका पर ई नहि पहुँचते तऽ झूनालाल के जान जा सकै छलै हन। ताहि दुआरे दर्शक बंधु, एहि तरह के जे वीडियो में देखलियै एकरा दोहराबऽ के कोशिश नहि करब। और इंश्योरेंस के मतलब समझियो जे इंश्योरेंस कै खातिर करायल जाइ छै। इंश्योरेंस के मतलब ई नहि छै कि अगर कोई कहलक 15 लाख के इंश्योरेंस छै, आदमी डेथ इंश्योरेंस छै, तऽ आदमी मरतै या तुरंत मिल जेतै तऽ अहाँ ओकरा जिंदे में मारि दियौ, एहन नहि हेबाक चाही। ताहि दुआरे जे गलती ई सब केलखिन हन अहाँ सब नहि करब।